हमर कविताक शीर्षक अछि युद्धक विरोधमे। एक इजरायलीक सेनाक गाड़ीके पाछू दौड़ि रहल अछि फिलिस्तीनी झंडा लेने नेन्ना, कियाकि गाड़ीमे छै ओकर मायक लहास। ओकरा अंतिम बेर करबाक छै सलाम आ चुमबाक छै मायक ठंडा हाथ। इजरायलीक सेनाक गाड़ीके पाछू दौड़ि रहल अछि फिलिस्तीनी झंडा लेने नेन्ना, कियाकि गाड़ीमे छै ओकर मायक लहास। ओकरा अंतिम बेर करबाक छै सलाम आ चुमबाक छै मायक ठंडा हाथ। ओकरा करबाक छै इजरायलक सेनाक संग दू दू हाथ आ मायक करेजामे लागल गोली के आ मायक करेजामे लागल गोली के करबाक छै बराबर हिसाब। 2 गाजा पट्टी में ठाढ़ भऽ लिख रहल अछि आब ओ कविता युद्धक प्रतिशोध में। गाजा पट्टी में ठाढ़ भऽ लिख रहल अछि आब ओ कविता युद्धक प्रतिशोध में। कविता लिखैत लिखैत ओकरा मोन पड़ि गेलै अपन नेन्ना आ अपन नेनपन। ओकरा मोन पड़ि गेलै केना नवाज पढ़ै काल ओकर मायक करेजा में लागल छल गोली आ आँखिक सोझा आबि गेलै शरणार्थी शिविर में बितायल नेनपन। ओ फाड़ि देलक ओ फाड़ि देलक युद्धक प्रतिशोध में लिखल कविता आ नवका कागत पर ओ लिखऽ लागल कविता शांति के। ओ फाड़ि देलक युद्धक प्रतिशोध में लिखल कविता आ नवका कागत पर ओ लिखऽ लागल कविता शांति के। ओकरा विश्वास छै ओकर इएह कविता करत युद्ध समाप्तिक घोषणा। धन्यवाद। बहुत सुंदर।